दू तीन चारि। बाबू देल टीका बासे ओरे हम ते जाली बालमुआ कैसे, बालमुआ कैसे ते जबरे छोटी नाना दी हम। मागे। हाँ। 5 गो रुपैआ छलू से ले ले लियो, जाइ छियो दाल बूट लाबऽ। की कहली? की बजली? 5 गो रुपैआ छलू से ले ले, जाइ छियो दाल बूट लाबऽ। तू पगला गेली? हम जे डाल उठ 5 रुपया के जाइ छी डाल बोटाने ला आ पैकेट जे पेठिया पर साइन देलियो, उ तोरा नहीं कंठ में छेदा, तू नहीं तोरा घोटाइ छौ? पिलुआ फरल छी ओहिमे। गे दैया, गे दैया, गे परसुए त हाट पर से आनबे गेलियो त पिलुआ के त फरल छै। का सुबह में देखी त हमे बहुते दिन के दऽ देने छौ हमरा, हमरा जाय दे। तू किया ना करैत रहै छी से पहिले बता। 5 गो 10 गो रुपैआ लऽ लै छी तब। इएह कह कह तऽ बाप तोरा पढ़ाई छोड़ा देलको। बकरी जे छै से देखै छी खुटेसर पर रहे भैं भैं करैत रहै छै, तोरा चालि के चली तर जगह जे भरि दिन तोरा ने बाजऽ के बीमारी भऽ गेल छौ। सुन। बस, आरो किछो। बकरी लऽ के जाइ तऽ अभी छली साँझ कऽ, ने खाही ने पिया, कतऽ जो कहाँ रहै छली फराल, तब बकरी हम अपने तू से जे छै। हेमोपैथी के दवाई से आब ठीक नहीं होय वाला छै, तू अंग्रेजी दवाई खो। यानी हम नीक बाजऽ बात के कहलियै बीमारी तऽ हमरा तबियत खराब छै, हेमोपैथी के दवाई हेतै, एलोपैथी दवाई हेतै? हाँ। तोरा चलते ओहन बकरी हम नौ छह के केनी दाम में बेच देलियै। नहि तऽ लाई मुड़ी वाली एलै है तऽ पेट खराब भऽ जेतौ, पेट खराब भऽ जेतौ। अच्छा सुन। किने के मन नहीं रहतौ। तू जो पहिले घर में, हम नींद आबै छै 5 रुपया के तोरा। हाँ, 5 रुपया के 10 हम हम नीक लऽ लेलियौ, हम पाइ लऽ लेलियौ, हम जाइ छी दोकान। तू पगला गेली? हम कहै छौ नहि जेला, ने दोकान जो ने कतौ जाके छौ, घर से तोरा कतौ नहि निकले के छौ। एना कऽ के नहि पढ़ै लिखै लए की करै छलै? बस्ता जखनी किताब लऽ कऽ तू की करै छली जे राखि दै छली ओहि चौरी में आ कतऽ फरार रहै छली जे सब हमरा दूर दूर करके पढ़ाई छोड़ा देलियो। बकरी खरीद लियो, बकरी लऽ कऽ चरबै लए जो, फेर बकरी अपन केकरो चास बास खाइत रहै छलै, तू कतऽ कहाँ भागि जाही। फेर ओहो लए हमरा हरदम अलहन उपरा गेलै तऽ फेर बकरियो बेच देलियै। आब तोरा घरके काम काज सिखबी सेहो नहि पार लगै छौ। आब जेबही दोकान दौरी, मारि चटकर से सीख कर तऽ घर में रह। ये पुतो छियै जे घर रह, हम आबै छियै दोकान से। ना, हम जाइ छियौ गे बुढ़िया, घर छोड़ के जाइ छियौ। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा हमको कहीं चैन आता नहीं है। गीतो नहि नीक जकाँ आबैए, लेकिन की करबै, एहि मोनके बहलाबऽके लेल किछु किछु गाबि लै छी। रे ई बुढ़बा कते लेट कऽ दै छै से नहि जान कतौ रहि जाइ छै। एक तऽ डाकनी हमर मतारी जे छी। तुझे अंगना से देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम। एते लेट किया कऽ देलियै? है, नहि बुझै छियै, सबसँ नुकाइत एहिठाम तक अबै छी, बुझलियै ने? मोन तऽ होइत रहैया जे भोरमे जे उठै छी ने तखने चलि तखने चलि आबी। हमरो ओहिना होइया हमरो। अहूँके तहिना होइया? हँ। बाप रे बाप। हमरा तऽ झरो फिरऽ जायके मन नहि होइत रहैया, होइया कि सुति के उठली, आँख मिरैत अहाँके हम देखती। एकर मतलब छै दिल से चाहे। हँ, कि दुनू तरफ आगि जे छै ने एके रंग लागल छै। एके रंग। सुनू ने। हँ। आब एना जे छै ने नुका नुका कऽ भेंट करऽमे आब कने डर होइत रहैए। अरे देखियौ, अहाँ हमरा चाहै छियै, हम अहाँके चाहै छी, तऽ आब एकरा रिश्तामे बदलि लिअ ने। वएह हमहूँ सोचै छी, कहलियै कि कहीं हमरा बीच मझधारमे छोड़ तऽ नहि देबै कतहु, डर होइत रहैए। ओ हमरा भरोसा यऽ अहाँ पर। बुझि गेलहुँ नहि, हम ना जाइ छी। सुनू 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 ना, सुनू, देखियौ, हम दिल से चाहै छी अहाँके ने, ताहि लेल हम कनि मनि डर होइत रहै छै कि अहाँके नहि अरे डर होइत रहैए अहाँके कखनो कखनो? कारण हँ। हँ, हम अपना मौगी के जे छै ने चारि चोटी के मारै छियै, बुझलियै? मारै हँ, छियै खून ने? बकरा बकरा के कहै छी, तू हमरा पसन्द नहि छै। ई सब बात जे अहाँ अपना बहू के बारे में बजै छी हाँ। तऽ हमरा बुझाइए एक बाल्टी कोनो बर्फ के पानि हमरा करेजा पर उझिल देलक। बात सही छै ने? हाँ। ताकि कहुना जे छै ओ घर छोड़ि कऽ चलि जाय आ हम हाँ, महारानी बनी। बस, हम बनि गेल छी तऽ, अरे दिलसँ बनि गेल छी तऽ बनि गेल छी ने। हाँ। हँ, तऽ एहि बेर जे छै ने विचार केने छियै कि तात तऽ मारबै ने, आ नहि भागतै तऽ तलाक दऽ देबै। हाँ। आ जहिया दिले तहिया अहाँसँ बियाह कऽ लेब। ठीके छै। कहलियै कि आब जाइ छी की या तुरन्ते अबै छी, तुरन्ते जाइ छी, तुरन्ते अबै छी। देखियौ, रोज रोज जे एतऽ भेटै छी, आइ एतऽ काल्हि ओतऽ, तऽ रोजके ई काज छी ने तऽ कोनो देख लेत तऽ ई नहि कि रोजके खोता उदरि जाय। हँ तऽ आबू जे एहिठाम हँ। भेंट करै लए हँ। सबसँ चोरा कऽ दू चारिटा गाममे छौड़ा सब छै ने हँ। अगत्ती छै हमरा से बड्ड जरै छै ओ हँ, हँ हम कनि बुझै देख लेत तऽ अहाँ से जरैया ओ छौड़ा सब आ हमरा पर मरै छै लेकिन हम तऽ अहाँके अलावे ककरो हुअ वाला नहि छी की देख लिअ अगर हमरा छोड़ि कऽ कोनो छौड़ा संग अहाँके देख लेलहुँ अहाँ शपथ अहाँके पूरा खानदान शपथ हम अहाँके जते चाहै नहि छी नहि ओते तऽ हम अहाँ ओहिना कहलहुँ हमरा तऽ एकदम पूरा अहाँ पर भरोसा अछि आब जाउ ठीक छै ठीक अहाँ फोन कऽ देब हाँ, एहिठाम आबि जायब ने तऽ हमरा फोन कऽ देब कऽ देब ठीक ठीक छै ठीक। जाउ बाय आइ करिकबा के देखा दै छियै केहन होइ छै से यौ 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 की भेल शरम नहि लगैया गाना एना एना के दऽ रहल छियै आ हमर पैसा के आदते देतै हमेशा गुनगुनाइत हाँ? रहै छै। आ पैसा के देतै से कहू ने पहिले। मतलब डायरेक्ट आउ पैसा के देते गानो हाँ भूल तऽ गेलियै सही कहलहुँ गाना भूलि गेलियै गाना पर तऽ बड बड याद रहैया पैसा नहि याद रहैया लेलियै से मने खा लेलियै भूलि गेलियै वएह ने अहाँ सबके कर्जा लेने छी ना तें हमरा अच्छा। टेंशन नहीं तऽ हम तऽ गायक बनल रहतियै बुझलियै कि अच्छा नहीं तऽ हमर दऽ दिअ ने सिंगर बनि जाउ सिंगर बनि जाउ हमर पैसे दऽ नहीं दिअ। नहि तऽ गतियै नहि आ पैसा जे लेने छी हाँ। तऽ अहाँके तऽ अथी पर लेने छी ने ये सूद पर ना कथी पर सूद पर सूद पर एगो चीज कहू कै हाँ। साल भेलै पैसा के से पहिले कहू 2 साल। 2 साल भेलै हाँ। अहाँके कहना हम 2 साल भेलै हमर 2 साल कहना से मे कएटा- लिखलो है। सुन ने तऽ कएटा हमरा सूद मुड़ जोड़ के देलियै एहिमे से से पहिले कहू ने सूद मुड़ी एके बेर देब एके बेर देब कहिया जहन मरि जाब तब ए, मरबै से पहिले किया कहू ए ने। कमेबे हम हाँ? अपना बदौलत खार भऽ जेबै कमेबे खटेबै तऽ अहाँके देब। अच्छा ओहि के भरोसे हम नहि रहै छी 2 साल भऽ गेलै 4 साल हेतै 5 साल हेतै हाँ। हमर चुपचाप पैसा लाउ हम ओतेक नहि जानै छी बुझलियै मतलब अखनी पैसा दऽ दू हाँ, तऽ लाउ। मोबाइल लेबै मोबाइल के मोबाइल एकेटा हम तऽ हमरा लाउ ने तऽ बचल एकेटा मोबाइल या तऽ और सब चीज मोबाइल चाटि दऽ गेलियै एना के पैसा चाटि गेलियै सब कुछ के अरे भाई, खर्चो है ना, तऽ सीधे खर्चो हो है जाए। ना। एहन खर्चा हम देखियौ, नहि बुझै छियै एना जे बुझलियै? के अगिया बताल नाचबै ओइसे नहि होइ है अच्छा अहाँके लेने छी अगिया कर्जा बेताल जकाँ हम नाचै छियै उल्टे ल एगो चीज सुनू ना जखन लेने रहियै पैसा हाँ। तखन अगिया बताल जकाँ नहि नाचल या दै बेरमे अगिया बताल जकाँ नाचै छियै अरे हाँ। भाई तक अहाँ 2 महीना पर चाहे 6 महीना पर टोकू ना आ रोज रोज टोकना जरूरी है अहाँके तऽ रोज रोज नहि टोकब तऽ अहाँ देबो करब से पहिले कहू ना लऽ लै छियै आँय? रोज रोज टोकै छी दै छी तऽ कहिया देबै से कहू पहिले हमरा पैसा चाही 3-4 महीना के मोहलत दिअ हमरा 3-4 महीना में कहीं ने कहीं से हम अहाँके व्यवस्था कऽ के देब भले हमरा कर्जा उठावे पड़े खून बाप बेचे रे पड़े बाप। चाहे किडनी बेचे पड़े सुनो हमरा नहि चाही किडनी बेचना नहि हमरा चाही खून बेचना हाँ। हमरा साँझ में पैसा दिअ ओतेक नहि हम जनै छी अहाँ 6 महीना मतलब 2 हम साल, अपने आप के चारि बेच साल। दिए डायरेक्ट ने चाहे जे बेचू घर बेचू घरारी बेचू हाँ। अपने आप के बिकू लेकिन हमरा पैसा चाही बुझलियै देखियौ साँझ में अहाँ पैसा कतबो चाही जिद चाही कऽ लिअ हम जे हमरा जहिया मन होतै तहिये देब अहाँके बुझलियै? कहला से नहि हमरे होत। कहला से जा जनक जी के एके बेटी सीता है ये ललमुनिया एके काकी हाँ यो बौआ समाद पठेने छलियै हाँ बौआ समाज पठेने रहौ कहू ने की कहने छलियै कहू कहलहुँ कि बेटी तऽ हमरे नहि छै अहूँके ने बहिन छियै हाँ हाँ आँय? अरे समाज के बेटी तऽ सबके बेटी भेलै ने हाँ, तऽ बौआ अहाँ तऽ बुझिते छियै जे चाचा नहि रहैया विदेशमे छथिन हाँ, हाँ। आँय हुनका तऽ 3 साल पर 2 साल पर ओतऽसँ आबैके होइ छै आ एतऽ आबै छै तऽ मात्र 3 महीनाके छुट्टिए होइ छै तऽ उएह हमरा फोन केलखिन कि जे मंगला बौआ छै घंटी काका छै हुनके सबके कहबै जे कोनो एगो नीक रिश्ता खोजै लेल आबै छियै आ झट सुना बियाह कऽ के फेर तऽ हम चलि ओ जेबै। लड़का खोजे दिया कहै हाँ, छै हाँ, लड़का सब तऽ एक पर एक है खन छै। हाँ बौआ। केहन करबै नौकरी वाला करबै आ कि बिजनेसमैन करबै आ कि लेबर मजदूर वाला करबै नहि नहि बौआ की कहै छै बेटी कनि अपना सब कनि अथीमे नीक घरमे जाइ छै तऽ जिंदगी भरिके लेल माय बापके माथा हल्लुक रहै छै से तऽ हेबे लेबर करै। मजदूर वाला कोना करबै आँय? ओ। ओते हाइयो वाला तऽ नहिए देखते छै जे बीच घर- बीच हाँ से है ना हाँ, medium मतलब लड़का वाला। सुंदर हो कमाई बढ़िया की हाँ, हाँ। घर द्वार बढ़िया हो कोठा के घर हो से ना अगर सर्विसो वाला हेतै ने नौकरी चाकरी वाला केना सस्ता तऽ फेर सुविधा खर्चा मे। लगत ने। तऽ केना देखबै ने सब रंग के नौकरी वाला रहै छै अच्छा। कते रहल जे दाम लाली बेचना। कते तक पढ़ल लिखल है ग्रेजुएशन केने छै हमर बेटा। ग्रेजुएशन कऽ लेने है गे दाइ गे दाइ गे ओकरा पढ़बै खातिर हमरा देखै छियै घर द्वार नहि तऽ हमरा घर नहि भेल रहितै राखै तऽ हाँ से तऽ अखन तक घर नहि पैसा बनल पूरा भेजै गाँव में छथिन सबके ओतऽ। बुझिए कोठा के घर है हाँ झोपड़िए में अखन उएह तक ने रहै कहलियै छै की जे आब ओ पढ़ियो लेलकै आब के नीकसँ बियाह आर भऽ जेतै ओहिके बाद घर द्वार तऽ होइते रहतै हाँ। तऽ केन देखबै अच्छा ठीक है देखबै कतऽ रहैया दाइ अहाँके छलै अखनी केन गेलै रहै हमरा दियादिनी अङ्गना ओ ओकर पुतहु नहि एलै हन तऽ वएह के दिए समय आइ काल्हि के खराब है बेटी टाटी के कतौ भेजियौ नहि बुझलियै नहि ई सब बौआ नहि नीक लगैत रहै नहि नहि हमर बेटी ओहन नहि छै ओना से तऽ भेजबो नहि करै छै आइ काल्हिमे आ देखै छियै काज- गाँव गाँव हल्ला होइ है कि केकरो लोक के कोइ भागि जाय ककरो तऽ ई सब पर कनि ध्यान देबै माय छियै ने आ- आ छै गार्जियन ने, काज कुमार छै तऽ केहन कतहु चलि जाइ छै पानि दे ने हँ दै छी भैया एलो गोर लागनी गोर लाग गोर लागै छियै नीके रह नीके रह कहाँ गेल छली पढ़े ना दोकान पर गेल छली दाल बूट खाए दालि बूट खा के चलि एलही हाँ की कहूँ एनाही छै रोटी भात पड़ल रहै छै चाची सही में कनिके टाक में देखने रहिया फूट के जवान भऽ हँ गेलै तें ने ने कहलहुँ देखियौ बेटी जे बेटी छै के बढ़े में समय नहि लगे हँ। देखते देखते बुझियो जवान भऽ कहै छै जाइ की कहात मे जे ठरिया साग हँ। आ बेटी के बारि एके रंग होइ छै आइ बाउ करबे काल्हि देखबै दू पत्ता चारि पत्ता एकदम एते गो भऽ जाइ छै सही कहलियै। तेना बेटी के ठीक है बढ़े तऽ हम खोजब की ठीक छै ठीक है दाइ चलै छियै देखै छी की कहै छलखिन की? जे आब किया जे छै बेटी जाटी छै अहाँ माय छियै शासन करियौ कतहु अङ्गनासँ नहि जाय दियौ आ तू हमर बात नहि बुझै छै छमै के छै हम गेलियै हन लोचना दोकान तऽ दोकानमे तू कहाँ रहि गे हँ दाल मोट खा के एलियै हन इंडा पर बैस के खाइ छलियै ओकरा दोकान में हम बैस के की करबै कोन जरूरी छलो इनार पर जाके बैठे के अगर कोई छोरा मुनसा जाए तो तोरा अगर ठेलिए तो तोरा तो इनार में गिर पड़ती रहे हे भगवान तू कह की चाहै छै बाज ना हम कह ई चाहै छियौ जे तू घर आंगन के काम काज सीख आ घर आंगन से तू कतौ नहि जो एतबी हमर बात के तू मान अखन तोरा चालि चुल भी हुलु हुलु रहतौ तऽ जतौ बियाह कऽ दौ ततऽ कहै छै उचरिन कनिया के बास होइ छै तुरते ओना कहतौ एना के मुँह झाँपने रहबी आ फेर एना के देखबी जे के अयलै तऽ बास हेतौ तू अलहन के मोटरिए ने हमरा भेजमे तऽ ताहि दुआरे घर अङ्गनामे रह हम आबै छियै तऽ दूरा पर से गायके सानी पानी लगेने सुन ना आ सबेर सकाल केने चढ़ा दिए भानस ओ की कहै छल ओ भैया जायल रहलै आयल छलै कि उएह लए हमही बोलेने रहियै ओ थोड़े अयतै बाबू कहलकै कि जे कनि रिश्ता उएह कहलियै बौआ यौ अहाँके नजरमे कोनो नीक भैया लड़का लए? हँ भैया लए जे तोरा लए गे तऽ कहलकै जे छै तऽ बात भऽ जेतै तऽ भऽ सकै छै तोरा पप्पा बोझ आबै छै लगै छियै हम आँ? गे माय बाप खातिर कहियो जे बेटा बेटी बोझ नहि होइ छै बेटी धन पराया होइ छै आइ ने काल्हि तऽ तोरा हम बियाह करबे करबो कहै छै बेटी के ससुरे बास के स्वर्गे बास कते दिन आब जब राजा से सरेंग तक बेटी के कोई रिक्स नहीं लेलकै तऽ हम तऽ जे छै बेटी के रिक्स तऽ 2 साल रुक ना 2 साल नहि फेर बाप अयतौ 3 साल पर 3 साल पर बियाह हेतौ एहि साल जे छै से नीक भेट जाइ छै बियाह हेतौ फेर तोरा नहि तऽ एतै हम अखन रखबो हम अखन बियाह दान नहि करबो पगलायल आ छी तू। ज्यादा उठेबे तऽ काल्हिखन हम नानी गाँव चलि जेबो गाय एना नहि कर सक जल्दी भनसा चढ़ा दही हम आबै छौ दूरा पर से थेर घुरा कइने धड़कन में रहे की हो जुअन का काका आब जवानी तोरा फुटल हन बुझल आब तू जवान भेल है हाँ तऽ हम बूढ़ कहिया छलहुँ रौ हाँ। हैं बूढ़ कहिया छलहुँ ना नहीं तऽ हम कहै बुढ़वा काका बुझल ए, हमर उमर अखन हाँ। साठिो नहि पुरलैया है तऽ हम बूढ़ भऽ गेलहुँ हैं एक बात बताब हाँ। हम घुमा फिरा के बात करे वाला आदमी नहीं छी तू तोरा बियाह भेल हँ एगो काकियो है है तू कहै ला हमरा की चाहै छै सुने ला तू चाहे कहाँ छ एहि उम्र में जे छौरी मौगी पर गलत नजर रखे छ से तोरा तन को सोहाय है हैं देखै छी लाठी है केना के मुँह में ए? घुसारबौ ना है ई लाठी तो तोरा घुसारे के मन करे बुझल है गांव घर के जे लड़की सब पर जे गलत नजर डाले छै हो ललिया के लगता तोरा हो के लगता तोरा कह की चाहे छै की कह चाहे छै ललिया आँय? जे जे गुटुर गुटुर करे छ ह बाधे बने से हमरा पता चलल है आ तू सोचबा ई केना बुझैत होते हैं ए छौड़ा ए बेसी मुँह के जे छै से गाँड़ि नहि बना बुझली ना है ए कतऽ देखलियै रे ए कथी देखलियै तू हम देखतियै ना तो वह धोतिया खोल दितिया बुझला कि कहलकै नहीं जे हमर इज्जत हमर उठा लै बेटा छै रे। देखलका, हमरा बेटा कहलकै देखलकै तें रहल हैं, छियै। आँखि बेरा तौनी भेल है तो बेटा जहाँ बेटी पुतोह के शादी करे के हा तोरा शादी वहाँ तू करा चल के रोमांस करे रे रोमांस करे ला हम तो आँय? देखबे नहीं कलिए हन अगर आ सुन सुन लिया ले, आ यदि हम रोमांस करिते छियै हाँ। तऽ हमरा मे छै ओते पावर है तऽ तू किया ने कऽ लेला पावर चल, कहीं के ओहो नहीं पावर कर। हम बताइए दे कहि तोरा देलियौ बौआ हाँ। आइ के बाद जे हमरा देखिए आबै हाँ। तऽ रास्ता काटि दिया आइ हाँ के बाद अगर देखलिया हम तोरा एना करे तऽ टंगरी काटि देबो टंगरी बुझला काटि कि दै नहीं छथिन हमरा चल हमरा संग। खच्चर कहीं के नहि तऽ आब हम उम्हर कतऽ जायब हमरा टोकि देलक बाप रे बा एकर मतलब छै जे छौड़ाके पता चलि गेलै आब तऽ लालीसँ बात करऽ पड़त कोनो जोगाड़ लगबऽ पड़त हमरा ये चाची की कहाँ से जाइ छी एकदम मुस्कुराइत जाइ छी मुस्कुराइत जाइ छियै यौ गेल छलियै कनि टोला पर बुझलियै आ झुलनी काकी सेहो भेट गेल छलखिन तऽ ओ मिललखिन बुझलियै हमरो बजे नहि छलै समादेन छलै बुझलियै अच्छा गेल रही तऽ अपन बेटी ने लालिया है से जवान भऽ गेलै फूटि के पहिले कनिके टा में देखने रहियै आब से हट्टा कट्ठा भऽ गेलै मोटा सोटा गेलै हन तऽ कहलकै एकटा लड़का देखे ला नौकरी वाला बुझलियै नौकरी वाला हेतै तऽ नौकरी वाला नहि तऽ पैसा करी वाला बिजनेस वाला अच्छा देखे ला तऽ जाइ छै हमरा ससुरारि में है के चारि पाँच गो लड़का बियाह करा दै छै बियाह कथी करा देबै से कहू पहिले छोरी केहन चाल चलन के छै से नहि अहाँके पता है से कहू ने पहिले चल चल के हँ आ कते नीक तऽ छलै हम गेलियै तऽ हमरा गोर छू के गोर लागलक आ अहिना मूड़ी लागलक नीचा एना कऽ के केने छलै ओहन ताके नहि लगै छलै अहाँ की बुझबै लोक एनाहिते रहै छै ऊपरसँ देखैमे तरमे मोकामा घाट रहै छै बुझलियै ई घंटी बुढ़वा नहि है हँ ओकरे सब छौड़ी मिलै जुलै छै बुझलियै बुढ़वा सब छौड़ा सब सेहो नहि अरे बा अहाँके पता नहि है बुढ़वा से छोरी फंसल है बुढ़वा सब फंसल छै बुझलियै आ से जे ओकरा मायके कहलियै हन तऽ माय उल्टे हमरा से लड़ै लए छूटै छै जे अहीँके बेटी एहन है अहाँ एहन छी फल्लाँ चिन्ना ई उ आ आइये। बेटीके नहि देखै छियै केहन बुढ़वा में ओकरा कथी रखल है जुआन छौरी के है देखियौ तऽ आ से बुढ़वा से प्यार मोहब्बत करे है ओकर ओकर बाबा दाखिल हेतै कि नहि हेतै से पहिले कहू आ तखन देखबै जे बुढ़वा छोरी ओहन केहन काज है? करै छै एहन में हम नहीं पड़ब नहीं बियाह शादी करब नहि करब। मान के चल कोनो लड़का से हम बियाह करा दियो ओकरा छोड़ के बुढ़वा संग उड़ै जाता वएह ने कते बड़का बदनाम कलंक हम भऽ से पहिले जायब। कहू। आ नहि, गाँव घर में लोक जे सुनैत छै से की कहै छै जे देखियौ तऽ ई छौड़ी आ बुढ़वा की करै छै आ आइ उ करै छै काल्हि भने हमरो बेटी करतै परसू दिन अहूँके बहिन करत नहीं से नहीं पहिले नहीं कहू तब एहन शादी बियाह के फेरा में हम नहीं पड़ब अहाँ ऐसा गेल नीक है छली कि तऽ अहाँ कहती है ने जे हमरा बेटीके थोड़ी सम्हारि पता कऽ छल ई राखू से सब कहू बात पहिले ई सब बात हमरा नहीं मालूम छल अहें कहै छी बात अहें के मुंह से सुनै छी ओकर माय जेने अपने छिहत्तरी हेतै ने बेटी छिहत्तरी छै बुझलियै छोड़ू ने हटाउ आब हम शादी बियाह के फेरा में नहीं पड़ अपन करते अपन दामाद खोज के जेहन करे बुढ़वा करे चाहे जुअन का करे हम वएह ने ये छौरी कुंवर की सब गे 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 ललिया छै इधर इधर की बात पाछू से किया के पूछे रे नहीं तऽ आगू से टोकतियो कि लाली एना कहितियो ओते टेढ़ी में बात ना कर बुझले टेढ़ी उतना में तऽ टेढ़ी आब बात सुन करबो। ना उतना टेढ़ी में हमर बाप हमरा से बतियेबे नहीं करै छै तू की छै रे तें बाप भागल घर से फालतू नहीं बात जे बात छौ से बात बात तऽ चलते आब बन। बजबो तऽ आब तू एके टांग पर नचबही बुझा है तोहरा आशिक भेटलो रहे बूढ़वा बुझलही घंटी टनटनाबै छलो ओकरा कहलियै की हो काका ठीक छ जुअन का काका किएक तू जुआन आ ओकरो जुआन कहि देली कनि नीक लागि गेल होते बुढ़बा तऽ एके टकरी पर नचे ने गाड़ी दे लगलो बुझलही से? खुशी से हाँ हाँ। हाँ तऽ तोरा मन में किया एक बात चूल्हा बता, फूटऽ लगलो कनिको लाज नहि होइ हँ कथी के लाज कि वएह ओहने बुढ़ारी में कथी के बुढ़बा से ना, लव करे तो देखलही लव हम करै। देखतियो ना त तोहर ई दुनू पकड़तियो चोटी आ बुढ़वा के बांधतियो धोती ए, कहै आ छियै लगड़ दितियो दुनू तमीज के। से बात कयल कर। कथी तमीज से के तमीज से बात कयल कर हमर ना जेठ भाई बुढ़ारी बने में के जब- कोशिश नहीं करिए कथी जेठ भाई बने के तोरा- कोशिश नहीं करिए से कह हम दै छी। समझावे चल लियो गाँव हम समाज के समझी। लोग छै, गली कथी गाँव गाँव घर के समाज के लोग छै, समाज गाँव के लोग छै समाज तऽ जकाँ रह। समझावे छियो कि गलत तू काम हमर नहीं करी गार्जियन रे बहुत पता तू हमर गार्जियन- गार्जियन गार्जियने रे समझी। बहुत पता तू हमर हैं, गाली गार्जियन नहीं दे, रे बुझलियै? बहुत पता तू हमर गार्जियन बाप के ना मुंह में मोटका नेर हाक देबौ त सकस के मर जतौ हे? हे हमरा नहीं सिखैये मुंह समार के बोलल कर बुझली कि कथी मुंह नहीं समर के रे कथी कथी जो कथी तोरा टोकिए देले से हम गलती हाँ, केलौ बुझली आब गलती मान ले ना तोरा माय बाप के जा चुप ना रहे। ना बाप के मुंह में हाक देली त गलती हे? मान लेली ना आ कहीं बाबा के मुंह में हाक दी थी त आरो चल जैते केकरो पर कोई विश्वास नहीं कर होगा कि नहीं चाचा इधर सुनिए इधर सुनो संगम होगा कि की रे की रे की तोरा कक्को नहीं कहे के चाही तोरा छौड़ा कहे के चाही की छौड़ा की हाल हाँ समाचार तऽ छौड़ा छै ने व्यायाम करै छियै लाज अपना शरम नहि शरीर के होइए। मेंटेन में जकरा घर में बेटी रहते पुतहु रहते पोता रहते नाति रहते नती रहते से बुढ़वा जेते एक से लड़ाबे प्यार मोहब्बत करे ले आ ओहो गाँव घर में आ ई काहे सब चाल छौड़ा, शिक्षा सुधार ला कथी बजै छै रे कथी बजै छियै है सब तरह पता है कथी बजै छियै तू जे छौड़ी से प्यार मोहब्बत कर छल ललिया छौड़ी से ललमुनिया के बेटी से जे नीक नहि तू कर रहल छह है छौड़ा है मुंह के सम्हारि ले बुझली उंगली हटाबै नहीं तऽ तऽ देखै छी ए, लाठी लाठी तो मुंह हमरा में देखाबै, देबो हाली लाठी चाचा पिछवाड़ा में निकाल घुसेड़ देबा सीधे हमरा चिल्ला नहि ललिया छौड़ी से हम प्रेम करै छियै सबके पता चलि गेलै ओकर माय हमरा कहलकै छल कि लड़का है पहिले हमर बात पहिले हमर बात सुन तो बियाह करै पहिले हमर बात सुन के हम केला बियाह करबी पहिले हमर बात सुन ओकर माय हमरा कहलकै छल कि लड़का खोजबे बौआ एकटा सुंदर स्मार्ट नौकरी वाला आ हमरा की पता कि बुढ़वा भतार पहिले से लड़का नौकरी रखने वाला घर पर खड़े नहीं छै नौकरी वाला लड़का आ तब तोरा से बुढ़वा भतार पहिले से रखने है दुर्जा डूब के मर जाए के चाही हम के बेटी पोती उमर के तू ह मर जा जो आँय? तू बेटी मर जा पोती जो उमर के तब ए, तू मर जा जो हैं? बेशर्मा बेला जा ला शर्म होबे ने करे एको रत्ती। ललिया से प्रेम करै छियै पता चलि गेलै केना आइ जाइ छियै घरे भेंट हेतै तऽ कहबै काकी हाँ। कतऽ जाइ छथिन ई बोरा लऽ कऽ गहूँम लऽ कऽ जा रहल छै घर की गहूँम लऽ कऽ तऽ राखि देथुन भारी लगैत हेतनि रुकू नहि। हुनका से बात करैके है राखि दियन उठा दियन रुकू नहि नहि देखियौ की कथी कहै छै बोलू कहै छियनि जे लाली बुआ बियाहे वाला भऽ गेलनि तऽ बियाह दान कैले ने करै छथिन से कहत पहिले ओ इएह समाद ई समाद नहि आरो समाद छनि हिनकर कहलहुँ जे हमर बेटी बियाह करे ला भऽ गेलै हन तऽ एके गो माय बापके बेटी नहि होइ छै समाजके बेटी होइ छै दसके होइ छै तऽ अहूँके तऽ लागत जे छै जैधिए लागत जे लागत बाँकी अहाँ देखियौ ने कोनो एगो नीक लड़का देखियौ नीक लड़का देखै लए समाजक बेटी छियै बुझलियै लेकिन चालि चलन नीक रहतै तब ने बेटी की करै छनि से पता छनि हिनका एहि दुआरे रोकेलियै ने बुझलखिन ई की बाजै छै हमरा बेटी के कथी भऽ गेलै दीवार लागि गेलै हन की दीवार आँय, नहि आइ लागलै पढ़ल हन, लिखल छै सुनब ने। भनसा भात सबटा अयबे करै छै देखै छै कोनो लाइ लुबरी चुगली कुछो करै छै हमर बेटी पढ़नाइ लिखनाइ भनसा भात नहि काज देतै बुझलखिन बेटी ओ घंटी बुढ़वा जे छनि तकरा से मिलै जुलै छनि से पता छनि हिनका है ई एहन कोन बात दुनिया में घूमै छथिन से कहत पहिले पागल छी अहाँ एहन बात हम कहै छी पागल भऽ गेली हन कि पगला गेल ने बेटी हिनकर से कहत पहिले आ बेटी के तकर शासन नहि करै जे छथिन बेटी जाति छियै जेना आखिर हम रस्ते से जाइ छियै तऽ आब जे मिल गेलै चाचे कोइ दऽ दे कोइ मिल गेलै आ कोनो पूछतै जे की बच्चा ठीक छै खे कुशल तऽ लोक नहि कहै छै जे बेटी जाति से छै बोलै लोक छै कहै छै हम कहाँ कहै छियै नहि कहै छै लेकिन मिलै जुलै छनि प्यार करै छनि ओकरा अच्छा सँ अहाँके बेटी प्यार करै छै हमर बेटी नहि जे हमरा करै बेटी है, के बारे में बतेतै मौगी मरसा के जी पकड़ के हम काटि हिनको लेबै जी पकड़ के बेला खींच जी लेतै, तने पटाक लाज सर शरम बुझल छै ने, राख राख, बेटी कहल मे निर्लज्जी तने को ते बेशर्मी के लाज शरम भेलै देख हमरा भर गाँव में बदनाम कऽ के राख देलक हमरा तऽ आब मरऽ जिए के अलावा किछु नहि हे कतऽ रह जाइ छी अहाँ अरे कतऽ रहि जाइ छी बड़का मामला गड़बड़ भऽ गेलैया गड़बड़ तऽ हमरा टोल में भऽ गेलै हमरा माय के मौगी से लेके मनसा छौड़ा सब अंगना में घुस घुस के कहै छै हमरा लगैया कि हम एहिठाम से जे चलै छी ने ओहि बुढ़बा से ललिया फंसल यऽ फंसल यऽ हमरो सएह कहैया सब हँ अब हम की करी हमरा समझ किछु में नहि अरे अहाँ चिन्ता कथी लए जबकि हम अहाँके रखै लए तैयार छी आँय हम अपना घरवालीके ततमे नहि तऽ जहिया रखबै तहिया ने अखन जे मामा अखन हम अहाँके सेनूर हम लऽ कऽ एलहुँ हँ हँ अहाँसँ आइ बियाह कऽ कऽ हँ आइ हमरे से हमरे लऽ कऽ हम अहाँके चलि जायब बुझलियै बाहर? हँ हमर क्रिया अहाँ क्रिया कहै छी एकटा छौड़ाके कहलियै कि टिशन पर जे छै ने हँ, टिकट लऽ कऽ रखै लए। हँ टिकट लऽ कऽ हमर कपड़ा लत्ता सबटा एहिठामसँ भगबै तऽ लोक बुझि जेतै ठीक ने ठीक ठीक जल्दी करू जल्दी करू जल्दी करू चलू देख नहीं देबै दू तीन चारि पाँच आशीर्वाद लिअ आ बेसी लेट नहि करू बुझलियै हाँ। कियाकि लोक सब बहुते छै आगा पाछा पड़ल छै ओही दऽ कऽ जे छै से निकलू एहि दके तऽ लोक सब रोड पर पुल पर बैसल होतै एहि में चलू ने एहि दऽ कऽ हाँ अहूँ झाँपि लिअ पूरा चल चल हाँ